चिड़ै औकात में छलो बाप में औकात में सार छलो जे तोरा खिए तो निक निक चीज आ हमरे देही करे के हमरे दाना खा के हमरा पेट में कहाँ गेली हाँ सुनू ना आबै छी कथी कहै छी कहली कि जाइ छी काम पर कोनो चीज लैके है ले लेबै सिंघाड़ा उंघाड़ा ओ, समोसे खेबै हाँ। अहाँके भाई कहाँ रहे हमर सार छोटका इधर तऽ घूमे होते ए ओकरा कोनो काम काज नहीं सुझाई देत रहे है हम्म, हट काम घर खाली करे वाला घूमते है। रहे है देखे नहि चपक लेलहा है आरो कुछ लेबै खाली समोसे लेबै आ जे अहाँके पसंद है से लऽ लेब जलेबी लेब अरे यहाँ जे कहबै से हम लऽ के आयब कमाइ छै केकरा ले अहें ले ना हाँ तऽ ले ले आनू हाँ माय कहाँ है माइयो ला लेने अइतियै का खाली माय माय करै छियै कते माय ला ले ले एबै कुछो नहि लेके आबे के माय ला देखियो केहनो है तऽ माय है ना अहाँ खेबै हाँ, ना हाँ, टुकुर टुकुर तकते हम तऽ नहि नीक उ लागत सब जानै छियै हमरा ला खाली ले ले एबै बस हम भाई दुनू भाई बहिन खा लेबै हो गेल अच्छा ठीक है कोई बात नहीं अहों ला लेने अहाँके भाइयो ला आ तऽ माइयो ला कुछो लेने कुछो नहि लाबे के छै माय ला से पहिले कह दै छी अहाँके अच्छा ठीक है नहीं लेबै खुश हाँ खुश खुश हाँ आरो कोई दिक्कत आर कोई दिक्कत नहीं ठीक है हमरा लेट भरल जा रहल छै हम काम पर ठीक की छै, सवेरे सकाल पहुँच हम भी जेबै। काम कऽ लै छियै खाना उना बना लै छियै कतऽ गेली कथी कहै छियै केना सदरखान चमकैत रहै छी से नहि जान की भेल बैसू ने कहली अहाँके भाय कतऽ गेलन गेलो तऽ इधर उधर घूमे ला कहाँ जैते एते एते दिन लोग कुटमारी में रहै छै नहि हिनका की पठा होइ छै देती। तऽ है तऽ पठा दितियै से नहि होइए कहाँ जैथिन जाने नहि छै हमर माय बाप नहि छै माय बाप नहि यऽ तऽ ओतऽ घर घरारी छी ने आब कोनो बच्चा तऽ नहि यऽ अहाँके भाय और भाई जाए तऽ हम भी जाइ छियै साथे चल जाओ हम भी कहू ना ये तऽ अहाँके घर ही है आ ओकर हाँ। घर उ ओतऽ जहाँ हम रहबै तहाँ हमर भाइयो रहतै से समझलियै देखियौ तऽ हम्म ई तऽ जबरदस्ती छी ओतऽ ओकरा घर अहाँ घरारी खाइ छै छियै तऽ हम कुछो कहै छी कहै ओतऽ घर घरारी छै ओतै रहितियै आ बोमला के ओतै बियाह दान अपन भऽ जैतियै घर घरारी पर अपन अहाँके मौगी की भय है बसतियै। कैला कि आँय? अहाँके फते है हमर भाई है तऽ आँय एतऽ बैस के चाचा ढाकी जे खाइया से नीक हाँ, करैया खैतै नहि बना के हम दै छी एक तऽ हमर बेटा कमाए वाला हाँ आ एतऽ बैस के आ मोटका खाइया खैतै नहि मोटका नहि कहम अहाँ नहि मोटायल छी ना तऽ ककर हम अपना बेटा के कमाई खा के मोटायल छी अहाँके आ उ बेटा के कमाइ आँय बुढ़िया कहीं के खाली भर थरिया के हिनका दिए दीदी बना गे तऽ हमर हाँ तऽ रे घर यऽ या अलग भूख लग गेलै हमरा ने हाँ, चचा दियौ। ले आबि गेलै खेल अरिया में हाँ धर खिया दे छै बौआ देखे नहि छै बुढ़िया के ई तऽ हमे तऽ कहलियै हमरा एते एते केना- खाइ हे देखो केना आ के बारी जमावा। घी नहीं हे नहि हिनका जखनी हम खाइते आबै छी खाइ दऽ तऽ बुढ़िया केना चौर आँख मुँह एना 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 करै छौ हमरा देखि हमरा पास सर अधुआ वाला तकिए नहीं से कह दै छियै वहाँ पागल हो गेल छै बुढ़िया जेना राँची चल जाय भेज ने राँची ओकरा हम रांची जाऊ रे सर अधुआ वाला रे हम रांची जाऊ जगह पे आबै दे मारे हमरा जाइ छौ बेटा हमरा। के तऽ तोरा कहै छियौ दरखसुए कहि के रे बड़ खसरा करे है भर भर की खाइ छै तऽ बारी घी नबै छै से बुझै छै हाँ खूब खाइ छियै हम। पहिले दीदी पहिले दीदी हम आयल छलै कते हमर मोटा सार के डोला कमाई कहै छी तऽ हमर बेटा नहि छी की नहि बेटा नहि छै अहाँके हमर साई छै साई हमर छै। साई के कमाई तऽ खा खा के मोटा गेली से नहि सारा कहै छी। दुआरे बुढ़िया भर भर हम अपने जीजा के खाइ छी ना, तोरा खाइ छी? हाँ, जीजा के जीजा के ओतऽ वाला लिख देबही हाँ। हाँ, ओतऽ जे घर खरारी छै से लिख देबही जीजा के किया लिखतै किया लिखतै जे है से यहाँ रहतै वहाँ किया जैतै दीदी के हम पहिले कते मोटा छलियै जखनी आयल छलियै तऽ हाँ। खाय पिए से नहि बौआ दै छलियै इएह पतक जितिया दुबर दहो भए गेलै बुढ़िया। कते ना दुबरा गेलै हन घून लाग गेलै ओ भर भर डाकी जे खाइ छै से घून लागल अहाँके देह में ने घुन लागल है मरकी वाली कहीं के फेर मौगिया कहि रहल छियौ आइ छौड़ा आबै छौ तऽ कहै छियौ हाँ कथी कह देबै कथी कह देतै हमरा गोली मारि ई देतै मोटके रहतै घर में कि हम ही रहबै हाँ हाँ हम नहि जाबो हम नहि जाय बला तू कहाँ जाबी रे ना ना जाबो हाँ, नहि जाबो पगला गेल है बुढ़िया आहा, आब नहि जीजा बुढ़िया के। पगला गेल है गे भगा देना घर से निकाल हाँ देखिए ने एकरा हम बतबै छी ने कथी कथी करै छी तू बाप रे चुपचाप रह ना बाप खाली जे अंगना में रह के मन नहीं घर से भगा करैया देती ना तब हम आराम से खैता कोई बोले वाला हमरा आ नहीं ये देखो ना, खाली जीजा जी के आबे ने बाजार से चल जेतै ना तब ई बुढ़िया के भगैबे तू देखैत रही ना ये रिक्शा धरो ने एकरा टेम्पू के भाड़ा अहाँके दही की ना भाई है रिक्शा धरा दिए टेम्पू धरा दिए रहत हमर भाई आबे नहीं छोरा के त कहै छियै यहाँ मोटका घर में रहता हाँ। कि मतरिया तोहर रहता हाँ जाओ ना जाओ जाओ हम ना जाए वाला हो हमार घर में खाए पिए नहीं दीदी ये तो कते नीमन नीमन खाना अहाँ सब खा बनबै खा छी के तऽ हमरा खावे मोटाल जाए है खाली मौगी अपने हम ओतऽ चलि जेबै तऽ ओ तऽ हमरा खाए ना नहीं भेटतै आ तोरे तू ते का चिंता करे छी हम छियो ना अभी बहिन छियै ना, हम बना बना के खियेबो। हाँ तोरे तेल छी त बहुत निमन निमन सामान खियाबै छी ना, हमरा बहुत मन लागे हो खाय में। पत्ती के बुढ़िए के बात नहीं करते से समझे हम छी? नहीं देबो एतऽ से ना, कत्तो चल, मारते खाना पीटते खा नहीं ले। देबो। चल, हाँ चल खाना खा खा ले ले। छी जल्दी। गबुची गेट लगा ली हा भीतर से। यौ हाँ कतऽ जाइ छी? बड़ गीत गबैत जाइ छी, की बात छै? घर जाइ छियै, कतऽ जेबै का? ओ घर जाइ छी? हाँ। आ एहिमे कथी छी, कथी लऽ जाइ छियै? समोसा लऽ जाइ छियै कनिया ले। कनिया ले? हाँ। ओ नया बात के, नया बियाह के कुछ नया बात रहै छै ना, से वाला अब देखियौ बात है। कमाइ छै केकरा ले? हाँ, कनिये ले ना। परिवारे सब ले ना। हाँ हाँ। तऽ कनिया के जे जे मन करे नीक नीक चीज खाय के तऽ खिबै छी हम। अच्छा। हाँ। तऽ बढ़िया बढ़िया सामान सब आनि आनि कऽ दियौ। आ कनिया सुनै छी जे कमजोर अछि, से तऽ कनि हइए। हॉर्लिक्स सब ई सब आनि कऽ देबै, ताकत के सामान सब, सेब अनार ई सब, तब ने ब्लड बनतै ओकरा देह में आ मजबूत रहत, से कहू ना। से तऽ आँय? ठीके कहै छै, एकदम पातर छितर है। हाँ बड पातर छै। एक चटकन मारबै तऽ बुझाय मरि जेतै। नहि नहि से हम नहि करब। नहि एकटा बात कहै छी, आइ तक तऽ हम कहियो अपना कनिया पर हाथ नहि उठेलिन, पता है? अच्छा। पर घर के बेटी भेलै, जहिया कन्यादान हमरा हाथे कऽ देलकै हाँ। तऽ ओकर सब भार हमर ने भऽ गेलै। हाँ सही बात की? कहै छियै। हाँ ताहि आ दुआरे। कनिया तऽ कनिया होइ छै ने आखिर, से पहिले कहू। आ ओहिके आँय? बाद हमर सारो एकटा छोटका एते रहै है ना। सारो रहैया? ए, हाँ? देखबै दुनू दीदी के जीजा हो दीदी के कत खूब अथी करते। आ जहिया से हमर सार एहन घर के जेना बुझाय कि रौनक बढ़ि गेलै हन। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। तहन नहि जा देब, एते रहऽ देबै। हाँ, एते बुझलियै? कतऽ जेतै? हाँ पढ़ा लिखा देबै। वहाँ पर नीक नीक चीज नहीं खाय के मिले है, गरीब फैमिली, हमर सास ससुर जे कनी गरीब है, बुझलियै? अच्छा। ताहि दुआरे कहलियै कि इहें पर रहू खायब। हाँ। आ चस्कल जी है कन मुने के बान्हल जाइ है। चटर पटर चीज खाय के। हाँ, हाँ। तऽ देबै आनि आनि कऽ, की करबै? अहाँ ठीक सारे छी ना? ना? हाँ हमहूँ ठीक छी बौआ। कहलियनि कि जे कनि जाइ छियै ओहि चाची अङ्गना, बड़की चाची अङ्गना, बहुत दिन गेला भऽ गेलै, कते दिनसँ समाद दै छथिन, तऽ कहलियनि जाकऽ बुझि लै छियै की कहै छथिन नहि कहै छथिन से। अच्छा ठीक है, जाउ। बुझल तऽ- हमरो लेट भऽ समोसा ठंडा भऽ तऽ जेतै। अहूँ भेंट भऽ गेलै, जहियासँ बियाह भेल छलै तहियासँ तऽ भेंटो नहि भेल छलै, आइ भेंट भेली हन। से काम कहू काज पहिले। में करै छियै, राति के हाँ। घर पर रहलियै, दिन के काज पर चलि गेली। अच्छा। चलू समोसा ठंडा भऽ जेतै, जाइ छी ठीक लेट छै, भऽ जाउ जाइ जाउ। ननद साई साई हो रही थी खेत में, हम तो बैठ गए यहीं पे मुतने। सनसनानंद साई साई हो रही थी के मैं खेत के में, मैं रे हम सारा तो दुआ बैठ गए रे सारा दुआ रे यहीं पे मुतने। बाप रे बाप। सनसनानंद साई साई रे रे कहिया बा रे, लाज नहीं होय छौ, ढाकर जका भ गेलै। ना पानि में मुत देले जा। देखियौ तऽ, देखियौ तऽ अखनो घुमैयै। मुते दियो ना पहिले, हमरा बहुत जोर से मुत लगा बाप रे बाप रे टुनकी वाला हाँ, हाँ, रे हाँ। रे एत्तै मरऽ के छौ, एत्तै जरऽ के छौ तोरा। हाँ ई छोरा सन ढाकर के लल है ठमन पोसैया पालैया सरार वाला, ऐ नेमो पर जे मुतलहिया केना नहीं पेट में कछबी भ जतौ। ऐ लटाम जर में जे मुतै छै, नेमो जर में मुतै छै, आ सुखतौ त चूल्ही में लगा देबै, ओहि से डाहि देबौ तोरा। हमरा बहुत जोर से अब मुत लगा भऽ मुत देले त गेल। अब गाछ रे, हरा भेजे जो त ना मर रहबा बाप मतारी के जोरी में उम्हर रहिए, टुनकी में जाइए। गाछ हरा भेजे तो पानि दे देलियो, गाछ में पानि दे देलियो, अब हरा भेजे तो गाछ सारा दुआरे जो ना हरियर करिए अपना घर आरी उसरी दी जब होवे छौ गोत्ता। हां किया पेड़ ना पेड़ ले से हमर दीदी के बजा के कह देबो तू हमरा बेसी बोलबे। दीदी के ककरा मारै छै हम? कथी ला मारै छियै? ए, दीदी मार देलो तू हमरा। हाथ ना दे, तू मर बुढ़िया के। क्यों मरलियै? ये क्यों बुढ़िया मारै के छियै? डर- बुढ़िया के क्यों मारै छियै? मार मार बुढ़िया, मार बुढ़िया, चूल्ही मार। में लगा देबो दुनू भाई बहिन के, दुनू भाई बहिन के चूल्ही में लगा देबो। तोरा चूल्ही में लगा तोरा दे। चूल्ही में लगा देबो आग, तोरा सारा मुआ देबो बे दुआर। बुढ़िया, काट काट के कुट्टी कुट्टी कर देबो। आबे दे पहिले दादा के हमरे ले तामस कहै उठ गेलो आब। आइ फैसला भ की जातौ। करतै अहाँके दादा? एहने ओल भाकल जन्मा के गेलौ, हाँ। एहने ओल भाकल भाई जन्मा के हाँ, गेलौ बाप कहै छै माता। भाई के। हां बाप रे, हम उम्हर से अइलियै देखै छी ढाका सन के मनसा के इठमा एना पैंट उघार के सीधा एना कऽ के हाँ, तऽ मुतैया। मुतै तऽ मुतै लागै तऽ मुतै नहि। नेमो पर मुतौ। हाँ। हां चूल्ही में लगा देबौ, हाँ। माता महारानी के छागर चढ़ा देबौ तोरा। तोरा चढ़ा देबो, बुझले? हाँ मारने पे महारानी के डोला में रख मार देबौ देबो साफ। सारा धुआरे बोहक पोत। जखनी अछि ना खाय टाइम में क्या दै छियै अहाँ? ना गाड़ी आरती उतार दिया, ना, हिनका आरती आरती उतार दिया, हिनका। आरती हाँ। उतार दिया। दीदी चूल्ही में लगा देबौ, पेट में कछुई भ जाता। बाप रे बाप, सौंसे में देखियौ चल, कथी ला गाड़ी दै छियै अहाँ? बुढ़िया कहीं के ओ के भाग जाए, के भाग जाए, मार बुढ़िया के, मार। रे बाप रे बाप, के भाग जाए, रे रे बोहक पोता, रे छोड़ ना रे, रे मर गेली रे बाप, रे बाप रे बाप, के भाग जाए, के भाग जाए, मार, के भाग जाए। मार के मुआ दे साफ बुढ़िया। आई तो तोहला कहि आज हमर तामस बढ़ा देलको पूरा, अंदर का शैतान जाग गेल। आज तऽ मुआ देती बुढ़िया के मार मार के एते। आई तो जीजाजी के त कहे बाप रे बाप। मारते हमरो तोहर त चाले नहीं नीक हो आ चुप रहे त तू तो हम बात सुनबे त रहै छै चलू घर में आज बुढ़िया के सुता देब हम आज। कहाँ गेलियै जल्दी आबो आज साला ओकरा की शेष भेलै? कर कथी लए देतियो तमसायल खत्म कर देतियो कथी भेलै कथी लए गुस्सायल छी नहीं कुछो भेल ककरो से झगड़ा उगड़ा केलियन की ना नहीं केकरा से झगड़ा एगो बकरी घुस गेल छलै खेत में हां तो ओकरा अच्छा, भगवे अच्छा। ओकरा बकरी। मार मार के भगा मारली दे ना बकरी के तऽ मार खूब मार मार ले भगा देले मार के लिअ ले समोसा देखियौ गरम गरम समोसा ले जीजाजी हमरा कते ध्यान राखे छै हमले तो जम्मो चाले के लिए ना हाँ। कते दुनू निमन गोटा खा छी लेबै बचत तऽ माइयो के दऽ देबै हाँ, की? दे देब, दे सुन देब। ना हमरा लेट भऽ रहल है कन हमरा निकले के है हाँ अच्छा ठीक ठीक है खा लेब दुनू आदमी ठीक ठीक है जाओ जाओ कथी ला कहली मुआ के देबे मुआ के देबे ओकरा देबे थोड़े पहले हम खाबे ना हम दोनों गोरा खाए बचते तब ना बुढ़िया के देबे बुढ़िया के कुछो नहीं देबे कुछो नहीं देबे। हां चल चल दोनों तो अंदर चले तो देख ले तो बुढ़िया छीन ले तो अंदर में खा ले चल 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 की भेलन कथी लए कानै छथिन कथी लए झगड़ा कानै केलको ना? छी? आँय? छौड़ा जे छै हमरा बेटा के सार हाँ उ सारा दुआ जाय के नाम तऽ लेबे नहीं करै छै अच्छा भर भर ढाकी खाइ छै या भर बारी गिने ले छी हिनका की दिक्कत छै सब दिन एक पेरा के ओकरा चलते हमला लड़ाई होइया ओहि घर में आँय? सब रह के मन नहीं होइया ओतबे ने आइ नीमो के पेड़ पर मुतै चलैया जेम्हर से हम अइली एते हमरे घूम के मुतै चलैया तऽ हम अइली एतऽ गाड़ी देबऽ लगलियै किया नहीं कहू तामस उठल चल गाड़ी पढ़ऽ लगलियै आखिर उ छोरा हमरा आ मौगिया दुनू मिल के हमरा मारऽ लागल मौगी पकड़ने छल उ छोरा हमरा बेटा के सार जे छै मोटा का बोमला से हमरा मारऽ लागल मारल को नहीं आब अहाँ कहू हमरा इएह दिन अब रहि गेलै अब नहीं, इएह नहीं, दिन ई बड़- बचि गेल छै ई तऽ हमरा। उचित बात नहीं केलक आ तऽ कनिया तऽ समझा देते ना उ नहीं बुझलकै ओ हन। दोची हमरा मारलक कनियो ओ मारलक? दोची मारलक हमरा देखियौ तऽ आ दुनू भाई बहिन मिलके की कहू देखियौ ई नहीं हेबाक चाही बुझलखिन तऽ कनियो मारलक ना खाली एतबे कहै छी जे एते एते दिन सर कुटुम रहै छै बहिन ओतऽ एलै साल भर 6 महीना बहुते भेलै आ ई 2-2.5 साल से एतै छी आ ओकर जाय चलते एते सब दिन घरमे डरामा होइ छै जाय चलते मारलक कहू देखू ने सौंसे पोर पार देलक देबा के सौंसे फूटल छै देखियौ तऽ केना कऽ मारलकै हन तऽ मंगला बुआ के नहीं कहलखिन ना उ अंगनामे रहै छी जे अच्छा हम रहितियै तऽ न कहितियै आ कहियो कहबो कैली तऽ अपन सुनलक चलि गेल देखियौ तऽ केना बुढ़िया के मारलकै हन ई मरबाक चाही दीदी गे की भेलो कल हल्ला करै छै सुन ना कथी होलो आज एकटा मोबाइल में फिल्म देख लो ठीक है हां तो ओमे से एकटा दिमाग हमर लग गेलो कथी कहबी जेना तब ने? फिल्म में कर ले ना तेना अब हम सब करबे कथी कहबी? बुढ़िया हम सबके ठीक से रह नहीं दे छो नहीं हमरा देखबे निमन करै से छी। खाए नहीं दे छो हम देखै छी केना करैत आ रहे तोरा मारैत संगे रहे, टाटा पीटैत टाटा रहे। करे छो ना रहते बांस ना बजते बांसुरी पुरुक साला जड़ से बांस कथी कहले छी बतेबी तब ना सुनबै नहीं बुझलिए बुढ़िया के जैसे ना रास्ता से साफ कर दे मार दे छी जान से ना रहते बुढ़िया ना का का करते फिर पूरा संपत्ति के भोग आके अहाँ यहाँ के रानी और हम यहाँ के प्रधानमंत्री खाइबे और रहबे खाली सुन ना रे, अच्छा सुन ना, ई सब बात सही है मार दे बुढ़िया के चल और टोला मोहल्ला के आदमी सब कोई देखते देखते तब ना ओकरा मार के बोरा में ठूस देबे बगल में कमला नदी छै ओमे ठेल देबे चल जेतै बाप। हाँ ई दिमाग बोल ठीक देबे हो। के नहाय लागे आ कोई पूछते तऽ कहबै नहाय लागल हाँ, नहाय लागल छै हम नदी की में जाने पाँव केना फिसल गेलै चल गेलै हाँ ई बात सही कोई है पता नहीं पाते हाँ आबे तऽ बुढ़िया के अखनी मौका छै हम प्लान बना करके ओकरा बस कोनो रकम के पटा सटा के साइड में तू गप में रखिए और हम पीछा से जामे रस्सी लगा के बुढ़िया के एकदम पूरा चाट के मार दे हाँ आ नहीं आ पहले खिया देबे तब की? ना ना खियाबे के जरूरत चल, नहीं चल, छै तू चल, गप में चल, फंसा लिए चल, चल। हाँ हम आबे छै कनी रस्सी तस्सी लेके ओने छै ठीक है और या पर या अच्छा से हाँ यौ मंगला बुआ हाँ, की भेल चाची कतऽ जाइ छी कनी काज से जाइ छी बाजार की भेल यौ काज से जाइ छी आ मायके जे एते दुख तकलीफ दैया कनिया तऽ से नहि पूछै छियै से कहू ना हे, अहाँ पगलाब गेलियन कि बता के हो गेली हन अरे हम पगला गेलियै हमर कनिया हमरा माय के दुख देतै ई सपना अपना देखलियन की अहाँ कहै छी हमरा सपना देखली हन हमरा एहन कनिया तऽ ककरो भेटबो नहि करतै पूरा टोला मोहल्ला में जे हमर कनिया के गोर धोन जे फेंक देतै ने सेहो नहि मिलतै देखू एते बड़ा नहि करू बुझलियै अरे उ बकलेल हा सार जे अछि बुझलियै आ कनिया दुनू मिल कऽ मायके एत मारि मारलकै जे कानैत तू अभिये जाइ छलखिन बुझलियै अहाँ झूठ बाजैत हो हम झूठ बजै छी हमरा बात के अहाँके विश्वास एते दिन कहने छली कुछो से कहू ने पहिले अहाँ कनिया के समझेबै ने जे किया के मारै पीटै छी हमर आँय? कनिया हमर सार हाँ दुनू मिल के हमर माय के मारलक हाँ खूब मार मारलकै हन बुढ़िया के देखो ने चाहै छै फुटली नजर सा के कहै छै एकर दिमाग बान्हि देतै आ के पानी भरि देतै कनि खाय लए देतै। ई साला बुझलियै? हमरे हमरे कमाई खाई है, हमरे थाली में खाई है, हमरे थाली में छेद करे है। एकरा किया ने कहै छियै अपना घरे जेतै? सब दिन किया रखने छियै एहिठिन से कहू ने पहिले। लेकिन चाची आइ तक हम कहियो नहीं देखलियै, कहीं हमरा पिछुर में मारत होते, पीटत होते, गारि दैत होते, लेकिन हमरा सामने में तो आइ तक नहीं कुछ कहलकै है। उठा उठा के बाजार में छलै बुढ़िया के सौंसे देह में मारि तक लागल छलै पूरा, बुझलियै? अच्छा ठीक है, भने अहाँ हमरा कहि देली, हमरा दिमाग खोलि देली। हम जाइ छी अखने घर, नहीं तऽ फेर कहीं कुछ होइत होतै तऽ फेर अनहोनी भऽ जेतै। हम बाजार आब नहि जायब, जाइ छी हम लौट के घरे। हँ जाउ घरे, हमसब ककरो खराब नहि सोचै छियै, नीके सोचै छियै, बुझलियै? कनिया छी। कथी कहै छी? खा ला दे ना। खाय ला दै छी अहाँके, गरमे गरम बना के रखले छियै, किया चिंता करै छी अहाँ? आब हमरा पेट कहाँ गेल छलियै से पहिले बताउ ने। एते हमर भाइके जे गाड़ी शराब दऽ के मारि के गेलियै, कहाँ गेल छलियै से कहू ने पहिले। हिनका खाय ला दियै गरम गरम। हम मारली अहाँ भाई के कि अहाँ दुनू भाई बहन मिल के हमरा मारली? तऽ भगवाने पर आहा, भगवाने जाने। हिनका तऽ हाथ में मेहंदी लगल छलखिन, लगल छलखिन ना, बोले हैं जे जेना लगल कुछो नहीं आबी है बुढ़िया। खाय ला देब कि नहीं देब? कहाँ से खाय ला तू? नहि छै खाय ला, खाना खत्म भऽ गेलै। हिनका खाय ला दी, हमर भाई भुकायल छलै तऽ ओकरा खिया देलियै। भाई एला तऽ घरे छै। हमर तऽ ई घरे नहीं है, जइए सारा दुआई घर में घुसले जहाँ गेल छी उहे खाय ला, खाय ला ने खैली, खैती रहतम ना। तैये बुझि गेली ओकरे घर छी, हमर घर नहीं छी। दीदी। हाँ अयली। आबि गेली। गेली तो अबेली। आबि गेलै दही आ भर ढाकी खाय ला, भर ढाकी खतौ आ फेर भर गाँव बौआ। ए आ कहाँ गेल छलियै माय से पहिले बताउ ने हमरा। कतऽ जाउ, गाँव गाँव घर में बुलै कुछो नहि लेलियै? ले ले ककरा? कुछो। रे बजर खसबा रे, रे बजर खस, रे बाप रे। मैं तू ठीक छै? मैं तोरा हम जादी भैया से हम ऐसे प्यार दुलार कर समोसा किन किन के खिबो छलो समोसा रे साल में रंगे वाला कीड़ा औकात में छलो बाप में, औकात में साल छलो जे तोरा खिए तो नीक नीक चीज आ हमरे देही करे के हमरे दाना खा के हमरा गलती भऽ गेलै, गलती भऽ गेलै, गलती भऽ गेलै साल। तू ठीक छै? ठीक छै? मैं सही समय पर नहीं थी तो तोरा जान से मार को। चुप नहीं कर साहस, तू निकल जो अपने घर से। एक फाट में सार मुत मुत भरला, निकल तू हमारा घर से। आज के बाद तू सार हमारा घर में नहीं रहबे। चल निकल निकल। आज के बाद दाना पानी तोर सभी घर से उठ गेल। सार हम मानै छले कि तू हमर सार छले, जिंदगी भरि तोरा रखती क्यों घर पर, लेकिन सार तू हमरे घर में खा के तू हम माफ कर दी। एक बार बदला के मुंह फुला देबो। चल निकल निकल सार घर से, अभी कभी निकल जा। गलती भऽ गेलै जीजाजी। गलती ना कुछ, निकल सार तू हमरा घर से। दोबारा फिर तू हमरा मुंह नहीं देखई है, दोबारा मुंह नहीं देखई है तू। जब ही तू जब ही जब ही तू जब ही जब ही तू निकल तू घर से। माफ कर दिया। जते साला हर सुख दुनिया के हम ला के देली, हमर कनिया की खायत? सेव रे, समतोला रे, समोसा ले, लिट्टी रे, हर चीज एकरा पूर्ति कर देली। आ मैं के हम एगो रुपया नहीं दै छली कमा के, सब दै छली कि हमर कनिया खुश रह। आ तू तेकर फायदा ही उठलही, तेकर फायदा तोरा कथी के कमी केलियो गे? सिंघार पेटार में केलियो कि खेनाइ पीना में करियो? कथी में तोरा कमी केलियो? अहूँके भाई के तऽ हम बेटे जकाँ मानै छलियै, इएह ने दिक्कत छलियै कि उपरा दोसर दोसर दै छलै, खाइ छलै, बौआइ छलै। जेना सियान भऽ गेलै, कमाइत खोटैत अहीं सब लग रहै तऽ हमरा कोन भारी लगै, लेकिन दू पैसा कतौसँ उपार्जन कऽ के आनतियै ने तऽ उपरा सुनबै छलै जतऽ। अच्छा जे भऽ गेलै से बौआ रे, बिछौना तक माफी मांग, गलती कथी? माफी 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 माफी। बिछौना तऽ सड़ि गेल छी। दिन माफी मांग। दिन तऽ दी। माफ कर दियौ। कोनो बात नहीं छै, रात में चार फेरा के बिछौना पर मुतै चलैया, कोई बात नहीं छै। कहै छी जब जागू तब सवेरा, कोई बात नहीं छी। अहाँके एहसास भऽ गेल कि गलती करै छली, वएह बहुत छी। चल अंदर जा, अंदर जा। ठीक छै बौआ, जा तो खा ग। जाइ छी दलाने पर बैसब ओने।